आ जनरेटर सबके कहना फुरलक हे। की? जनरेटरे हमरा कहलकै, ओना हमरो था रहे ओहिना काका आरके बात केने रहे, लेकिन चुप ना। सबके जनरेटर कहि एलै तऽ छोड़ा उड़ी बीड़ी लगा के राख देलकै के पछिया में जाके साला बाहर देने। तऽ ले आबऽ तऽ आबऽ, हम सब जाइ छी, देखै छी केना गाछी की। ले छौ बैठल। अच्छा हेतै आब। कतऽ छै, कोना छी भाय रे राम खेलन? हाँ गो अइया छी। कथी लए कानै छी रे, की भेलो हे? कह तऽ, कथी लए तू एते चिंता करै छी? आब देखी तऽ ई कोनो घौना है? कोइ मरलै रे? बेटा छी तोहर, ई चलि गेलै, दोसर एतै। रहि गेलै बात एकटा प्रतिष्ठा वाला। सात पीढ़ी पंचायती नहीं बैठल छलै हमरा। देखही तऽ आब कुलंकनी चलि एलौ घर। आँय, ओ छहत्तर भी छलौ हँ, रंग बिरंग के छौड़ा सब सब ओकरा मेल मिलाप, इएह टा के फोन खोंछा में रखने रहो। जे जे कहलकै से जे कीन देलियै, हमर छै कोनो गलती काका? वएह गलती छौ। अखन फोन मांगे छौ, फोन देबही तब चलबो आ नहि देबही तऽ नहि चलबो। अभी कहलियै फन फुलबाड़ि में लोग सब मूल कऽ बैठल छै, चल न। कहलकै अपने से देख एक बेर की भेलै। उठ न, चुप न, कानै छह कथी लए? कहूँ या दोसर हेतै जोरा ने। राखि दे या जोरा कर। लोग तऽ वएह हँसबे करतै आ हँसै छै। एक रति मिला जुला के है हमरा। चल न, तू कथी लए कानै छी? नीक से देह हाथ पोछ, मुँह कान। कानैत कानैत आँखि फुला लेलकै। हे भगवान, कहै छै ने ओही घरमे, कहै छै जे सरस्वतियो वास करै छै आ ओही घरमे की कहै छै जे कुलंकनियो वास करै छै। या या बा, चुप तऽ। ए उठ न, अखन देर गेलो बुढ़बा गेलो, अखन देर एबे न करलो। कते काला सुतले रहबी ना? एगो एतै कतऽसँ? ए हम छलियै, हमर बुझलियै, हम छौड़ा छड़ छलियै तऽ हमर कोइ वैल्यू नहि देलकै, नहि नहि कोनो बात। लेकिन हमर बाप सना आदमी गेलै, ओकरा संग नहि एलै, ओकर बात पर नहि एलै। एकर मतलब की? हम की कहै छियौ, ई ओकरा नजरमे की बुझाइ छै मालूम छौ? एते गाँव समाज जे बैठल छै, अपनो के पंच सब, ओकरा नजरमे कोइ कतौ न कचका करते ते काटै छियौ हम आ चंद दू आदमी जुआनी सब बान्हि के तेतरते लागत। हेरो, एकटा बात कह। से आदमी छियौ। तू जे काल्हि भरि गाम बंडोली केलही है, संतोष लग गेलही उसला, रामदेव हमरा ओहिसँ पहिने कहलकै, तऽ तोरर जोका बेफिकिर लोग नहि छियै। नहि गो, हम तऽ गेल रहियै सब सब भोरे साहब के एहिना ओंगही लागि गेलै, ओंघरि गेलियै, लेकिन के के गेल छौ ने जे कोन महान आदमी छौ? हैं? ए काका, उ सार पागल छै, बुढ़वा आबै छै ने, देखै तऽ आबै छै। आबै आबै छै, आबै छै, आबै छै। कहाँ है आब? कहाँ छै ओकरो संगमे कोइ? आबऽ संगमे दही न नहि छै पहिने तऽ बुढ़वा तब आबै नहि छै छै ने। संगमे तऽ आबऽ दही, की कहै छै। ए बौ भाई गेलै, राम खेलन के कोनो फकीर नहि छै। की कहाँ छै बुढ़वा संगमे राम खेलन? गौ नेता के कहाँ छै? ए कहाँ छै? अखनी कहै छियौ, तोरो के जमाना में कहाँ छौ कानून? ताहि समय में कानून रहो, अखनी राम खेलना के खातिर कानून ना। तीन खुटिया पर चढ़बैत रही, देखलो ने छलियै हम तीन खुटिया केना चढ़बै छै। आ राम खेलना के पकड़ के ला आ तीन खुटिया पर चढ़ा आ करची लाबै छै अखनी 150 200 तोड़ि कऽ चतार, आ ओना नहि होइ छै तऽ ला अखनी हम बान्हि के लाबै छै अखनी। सार के बौ भागि गेल। यौ। टेढ़ी अखनी तक बरो कथी लए ओगताइ छी? राम खेलना के तेतार भी, राम खेलना के कोन गलती? ओकर कोन गलती? गौबा कोनो वैल्यू नहि छै पंच के, ओकरा गाड़ी में कोनो वैल्यू नहि। के छियै पंच आ के छियै नेता? ओ हाँ, अखनी तऽ हमर बाप एलो, हम एलियो, आब सौंसे नेता सब जन ओकरा दुआर पर खुशामद करिए तब एतो कि नहि एतो? ओ तऽ एके मिनट में एतै। सार के तऽ हमरा तऽ मन है जाई अखनी ऑर्डर दे ने तू अखनी। बान में उल्टा बान सार के अखनी हम। देखी। सार के धान बुड़ल जाइ छै, बौ भागि गेलै, सार के टेढ़ी नहि ए, जाइ छै। टेढ़ी बौ भागलै, ओकर टेंशन भेल छै ओकरा, आ सब नस बजैत बजैत फूलै छै एकर। काका, हम ई कहै छियै, एहि दुइये बापूत के किया एते चिंता भऽ रहल छै? तू तऽ तेना बाजै छी ने चिंता वाला बात, चिंता केना के नहि हेतै? हम से पूछै छियौ, काल्हि राम खेलना बियाह करके आइ गो नेता का, काल्हि खिना राम खेलना बियाह करके ओकर मौगी भागि गेलै। आइ हम काँच कुमार छियै, काल्हि बियाह शादी हेतै आ हमरो मौगी जे भागि जेतै। काल्हि हमर मौगी भागतै, परसू तोहर मौगी भागतौ, चरमा दिना भेलै ने एकरे मौगी भागि जेतै। नहि, कहैके मतलब भए जे जाय तब केना हेतै? आइ सब समाज सब पंच सब बैठल छी, कोनो बात के एक बात के अथी नहि करै छी, वजन नहि करै छी। आँय, आज जे काल्हि ई बात नहि हेतै, राम खेलना के कोनो बात विचार नहि करबै तऽ आओर ऊ चढ़तै गाममे। सुन न सुन, एतना छै ने बैठल छै ने बुढ़वा समर, सबसे बेसी आगि तोरे के लगल छौ? आँय रे, आगि नहि लगल छै, तू एना बात नहि बाज। तू आज सब समाज के लगता है कि हमरे टा लगता है। तऽ ठीके छै, आबऽ दिन पहिने एतै तब ने बोलह ने कुछो। रे एकरा सबसे तू बेसी अस्थिर आगि रह। एकरे लगल छै, तें बोलह। तू 5 मिनट और देखी, नहीं एतै ना तू गेली, तोहर बाप गेलो, नहीं एतै तब तू देखी। देखो सौंसे समाजो जेबी तैयो नहीं एतौ उ। तोरा गाला देते रे। से टेढ़ी में छै राम खेलना। अच्छा जनरेटर रे, शांत रह, आबि रहल छै हरे राम। ले हम देखै छियै ना। एकटा इहो भए छै, लाजो पछन नहि आबि सकै छै, ओहो होइ छै ने आदमी के। लाज होइ छै रे, लाज बात होइ वएह छै। छै ने। केकरा एगो बा ओकर बा जे सुन दिन अंगना में की करते पंच रे? अरे मौगी भागले हमारा पंच की करते रे? अरे 10 गाम में यार पंच हला करते। का ये ते बाजै छी ए सार गाजा पीका ए खल्ला ले लाल के देखै छी? हो दसन का बैठ ना। देखै छी गाँव? बैठ दै छ त हो। की कहलको कही? रो कनी के लगै छै आइ ले ले। है उ आब बाधा बे करी हने। दसन काका हां तो हम गेल रह। गेल रही, आबै छै। आबै छै। ए, जेना जाइ छै तेना कहै छै जनरेटरे हल्ला केलकै, खाली जनरेटरे के नाम लगा हे देलकै सब। तू एमे आगि नहि फूक। सुने सुन गप सुनी आइ ने। खल्ला ले लाल छै काने काने आब की छलै मौगी का, आब गहना लए गेल कि जेवर लए गेल, दुनू माय पुता कहै छौ अपन इच्छा। सुनला कहलियो ना। सही बात। हे नहि कानै छलै एगो। धूप पड़ल छै तऽ कानतै ने हौ। ओकरे कते कानलै? समस्या भेलै कनिये टा। हे तू नहि your ऐठनी अथी में पानि ढार your बोलो से काने हम नहि गेलियै अंगना रे। लगलो। ए या ले या बा बैठ। बैठ हेतै। आ के त आता बीच में, बीच में बैठ। आ जा बैठ। अले बैठ यार ने आराम से। बैठ। ना ना कत रहते। बैठा दे ने, बहुत ना बैठते, ठीके छै। बैठना बैठना हम नहीं एल बैठबो। हाँ बैठ बैठ ना। बैठ। नहीं तो बीच में बैठ ना, तो बीच में। अरे तू बड बाजै छी रे, एतेक लोग मजे बजै। एगो कात में नहीं सुनबी एगो। अब कमे बजना कने लोग को, लोगों के बजे देली। का जो दसना का कोनो गेल दसन के गागो आबै छै।